हेलो प्रणाम नमस्कार। आइ भोरे भोरे आबि गेल छी नाश्ता लऽ कऽ, तऽ हिनका जल्दी जल्दीमे जाइके छलनि तऽ ई कहलक कि जल्दीसँ बना दियौ आओर बौआ कहलक किछु चटपटा बनाबऽ लए। तऽ हम सोचमे पड़ि गेलहुँ की बनाबी। यूट्यूबपर एक दिन देखने रही तऽ ई जे ब्राउन ब्रेड छलै ओकरा हम छोट छोट टुकड़ीमे छुरीसँ काटि लेलहुँ, कियाकि हाथसँ तोड़ितहुँ तऽ ओकर शेप नहि अबितै। आओर आइ हम बनाबऽ जा रहल छी ब्रेड पोहा। ठीक छै, एकरा ब्रेड पोहा भी कहि सकै छी। हालाँकि ई रेसिपीके हम नाम तऽ हमरा नाम कतहु नहि भेटल, बस यूट्यूबपर हम एक दिन स्क्रॉल करैत रही तऽ हमरा नीक लागल रहए तऽ हम सोचने रही कहियो ट्राइ करब। आब एकरा हल्का सा ब्रेडके जे छै नॉर्मल पैनमे बिना किछु देने भूजि कऽ कनि राखि लेलहुँ हेँ, यानि कि ओकर कच्चापन हटा देलहुँ हेँ। आब एहिमे डालि देलियै सोया रिफाइन हम ऐड केलहुँ हेँ। अहाँसभ अपना हिसाबसँ जे चाही ओ तेल इस्तेमाल कऽ सकै छी या बटर। आब एहिमे हम डालि रहल छी कनि राइ छोटकी चम्मचसँ आओर एतऽ साथमे जीरा। राइ आओर जीरा दुनू डालि रहल छी, कियाकि पोहा छै तऽ ओहिमे राइके कॉम्बिनेशन होइ छै आओर हमरा जीरा नीक लागैए। ओहिके साथमे डालि रहल छी करिया पत्ता, कियाकि पोहा छै तऽ करिया पत्ता तऽ जेबे करतै। आब हम लऽ लेलहुँ हेँ हरियर मिरचाइ आओर साथमे प्याज। अहाँसभ चाही तऽ हरियर मिरचाइके जे छै से अवॉइड भी कऽ सकै छी। हालाँकि बौआ कनि मनि हरियर मिरचाइ खाइ छै आओर एकर टेस्ट आबै छै, तऽ हम जे छै से दुनू लऽ लेलहुँ। अहाँ सबके विश्वास नहि हैत, ई नाश्ता सिर्फ 5 मिनटमे बनिकऽ रेडी भऽ जाइ छै आओर ब्राउन ब्रेडके छै आओर हेल्दी भी छै, कियाकि एहिमे अहाँ अपना अकॉर्डिंग वेजिटेबल भी ऐड कऽ सकै छी। हमरा पास बहुत सारा वेजिटेबल नहि छलै तऽ हम कम वेजिटेबलसँ बनेलहुँ। आओर एकरा 1 मिनटके लेल झाँपि देबै, ओकर बाद उघारिकऽ एहिमे नून दऽ देबै। नून जे छै से हम सेन्धा नमक ऐड केलहुँ हेँ। अहाँसब अपना अकॉर्डिंग जे मोन हुए ओ नमक दऽ सकै छियै। साथमे हम डालि देलहुँ हँ टमाटर। हम बेसी वेजिटेबल यूज नहि कऽ रहल छी, कियाकि बौआ सब चीज बीछ बीछ कऽ खा जाइ छै आओर एहिमे तऽ वेजिटेबल अलग देखेबे करतै ताहि लेल। साथमे आब हल्का सा हल्दी पाउडर आओर सब चीजके धऽ कऽ कनि चिली फ्लेक्स ऐड कऽ रहल छी, कियाकि पहिने बतेलहुँ हँ जे ई कहलथि जल्दीमे किछु बनाबऽ लेल आओर अंश कहला जे चटपटा किछु बनाबऽके लेल, तऽ हमरा दुनू चीजके कॉम्बिनेशन जल्दी आओर चटपटा बनाबऽके छलै। तऽ फटाफट आब एकरा भूजै छी। भुजलाके बाद ने एकरा पूरा एकदम नरम हुअ देबऽके छै, जाहिसँ प्याज टमाटर जे छै से आरामसँ नरम भऽ जाय। अहाँसब एहिमे जे सब्जी मोन हुए ऐड कऽ सकै छी। आब एकरा देखियौ झाँपि देने छलियै, 5 मिनट बाद ई एहन देखाइ छै, लेकिन हमरा लागल कि कनि हल्का सा सब्जी मिलल रहतै तऽ अंश आसानीसँ खा जेता। तऽ कनि समयमे 1 कपके बराबर पानि दऽ कऽ आओर फेर एकरा पानि देलाके बाद जे छै से कनि देर आओर अपनासँ कुक करब। ठीक छै, तऽ हम एहिमे एना कऽ हैया पानि दऽ देलियै हँ। आओर पानि दऽ कऽ एकर बाद हमसब एहिमे किछु सॉसेस ऐड करबै। एकरा कनि जे छै फुटा दै छियै। एहिमे हम चिली सॉस टमाटो सॉस दुनू ऐड केलहुँ हँ, साथमे कनि सोया सॉस आओर कनि पानि मिला देलियै, जाहिसँ कि बढ़िआँसँ जे अपन प्याज त्याज अइ ओहिमे मिल जेतै। ताहिके लेल बिना सॉसके भी अहाँ बना सकै छी, लेकिन एहिमे सॉसके कनि फ्लेवर आबै छै तऽ बच्चा सबके कनि खाइमे नीक लागै छै आओर कनि अलग टाइपके टेस्ट होइ छै। ताहि लेल एहिमे हम सॉसेज ऐड कऽ रहल छी, नहि तऽ अंश फेर लास्टमे सॉस लेबे करता, ताहि दुआरे। आओर कनि सॉसी फ्लेवर छै तऽ कनि अलग टाइपके जेना पास्ता सब होइ छै ने ओहन फ्लेवर आबि जाइ छै, तऽ जे छै से नीक लागै छै। आब ओकरा सॉस दऽ कऽ कनि देर फुटा देबै। जहन देखियौ हल्का हल्का हम की केलियै, अपन जे छै कौर मतलब छोलनीसँ हल्का हल्का एकरा सबके मिला दै छियै, कि मिला देबै ने तऽ सब्जी जल्दी पता नहि चलतै आओर सारा चीज मिलल रहतै। आओर एहिके साथ साथ जे हमसब ब्रेडके ब्राउन ब्रेडके हल्का सा बुनिकऽ रखने छलियै ओहि ब्रेडके एहिमे दऽ दै छियै। देख लियौ ब्रेडके हम एकदम हल्का सा बस उल्टा पुल्टा कऽ हल्का सा कुरकुरा केने छलियै। ब्रेडके पहिले जे नॉर्मल सूखा कढ़ाइमे भुजि लेलासँ ओ कुरकुरा भी ब्रेड भऽ जाइ छै। आओर ओकरा हल्का हाथसँ मिलेबै, हमरा सबके बेसी जोरसँ नहि मिलाबऽके छै, नहि तऽ सन्ना भऽ जेतै। देखियौ एकदम हम हल्का हल्का हाथसँ मिला रहल छी आओर मसाला आओर ब्रेड जाहिसँ कि बढ़िआँसँ मिल जाय। तकर बाद एहन टेक्सचर अहाँ सबके देखायत। आओर ई खाइमे कनि स्पाइसी भऽ गेल छलै, लेकिन बहुत ही नीक बनै छै। अहाँ सब जरूर ट्राइ करब आओर कमेंटमे जरूर बताउ जे केहन लागल अहाँ सबके वीडियो। तऽ आब तक विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली। एकटा नया वीडियोके साथ फेर वापस आयब।